नौकरनी कोना छी गे? हमरा घर में जेना लगै छै हमर रामलाल एलै, हमर बेटा जेना ओकरे आवाज लगै छै। एली बौआ रे। ओए गोड़ लग, गोड़ लग छी। गोर लगै छी नौकरनी। इंग्लिश में भी कहै छै गोर लगै छी नौकरनी। ई फ्रेंड छियै, बोर्डिंग स्कूल में अगर माय बाप पढ़ेलकै ने तऽ कहलकै मिथिलांचल घूमै ले जाब, तऽ इंग्लिश में तोरा कहलको जे गोड़ लागै छी नौकरनी। नहि विश्वास है तऽ नौकरबा के पूछी ने, करिकबा के। एनी सुन्नुहोस् न, यो नौकरनी धेरै बबाल छ। गै हमे नौकरनी बुझा पड़े छै ओहि घर के। इंग्लिश में कहै छै, इंग्लिश में नौकरनी मतलब होइ छै एहि घर के गार्जियन में। ए इंग्लिश में बाजला। जी सर, इंग्लिश में। कहिया से सर? आशीर्वाद दे, आशीर्वाद। सुनी न, सुन न, हमरा त कथी कहू, गोड़ हाथ दुखाय। गोड़ हाथ दुखाय छै तऽ सुति कहियो न रह। कनि लहसुन तेल पका के कनि जाइत देतै। सुति रह न। हाँ। हाँ, सुति रह न, पते चलि जेतौ। अरे इधर आ। रामलाल। हाँ। माने ई ओने से लए के एलही? बाकी कनियो कह ने, हमरा शंखा लगै छै। तोरा जे छै से एकरा जे छै, तोरा 50टा फैक्ट्री छै एकरा बाप के। देखै नहि छी चेहरो मुहरो कते अथी ढचगर छै। लगै छै जेना सूरजा जोइत मलिन करै छै। आ माय 5 भरि 10 भरि सोना तऽ एकरा सिरौनी तर में फेकले रहै छै। फेकले? हाँ, अगाड़ी पछाड़ी मोटरसाइकिल कार आरू मुल्क छै, बुझली? अई कहलकै तोहर मिथिलांचल अच्छा लगेगा तो हम बियाह करेगा। ऐसे कहलका? हाँ। नौकरानी एता आउनुहोस् न। ओए, इंग्लिश में कहै छौ, आदर सूचक शब्द कहै छौ, कहि नि यस। वेल आदर रख कहै छै नौकरनी आना सुनो। नौकरनी माने होइ छै मलकान, कहि ने। ए हमे मलकान छे। हाँ। हमर घर वाला नौकरनी जोरे कथी घुपचु घुपचु पतियाई थान। हाँ, हैया हैया हैया। हाँ हाँ हाँ। या चो नौकरनी। ई हमर गर्लफ्रेंड छी। गर्लफ्रेंड? हाँ, फ्रेंड फ्रेंड। हमरे ककरा कहै छै गर्लफ्रेंड? कथी कहलिए बुढ़िया के? ये हमर नौकरनी जे छै ने, पहिना जमाना के लोग छै, महग शुद्धगर छै, बुझलियै? ओकरा कहै छलै हमरा दिया नौकरनी। नहीं नहीं। आ गर्ल अरे मूर्ख आदमी छै, इंग्लिश तते नहीं बुझै छै। गर्लफ्रेंड केकरा कहलिए ये? गर्लफ्रेंड। हाँ। Girlfriend, girlfriend. हम गर्लफ्रेंड? नहीं, तू तो कनिया छी त तू गर्लफ्रेंड भइए ने सकै छी। गर्लफ्रेंड रखने छी तू? नहीं, ये कहे के कनिया त कहे गेलै गर्लफ्रेंड। तो कोई गर्लफ्रेंड नहीं, कनिया। हाँ कनिया। हाँ हाँ। माइयो दिसन से डिस्टर्बे छै। कनिया जखनी कल मारि उठे वाला संभावना छै। एकेटा बेटा छै, धचगर से टका पैसा लेते जे छै। मैं भी हाँ, की कहै छी रामलाल? ए हमर बेटा छियै ई। ए पाँचर खसो my. सुनियो ने, इंग्लिश में कहै छै बेटा का मदर, आ मदर के बेटा। आ मदर के बेटा। जी। हाँ, हम नहीं बुझे छियै इंग्लिश। सुनियो ने। राइट is a lover lover, this is a थैले थप्पड़। बाजार खसो तोरा मुंह में। गै। हमरा कल के गै गल फरल ओकरा कहला मारै छी हमरा बेटा के, केटा हमरा बेटा या धाक दला थप्पड़ दै छी। गर्लफ्रेंड नहीं छी, ओकर घर वाली छी, बियाह क के लाइल। देखी सिंदूर। घर वाली छी? हाँ, ई देखी रजिस्ट्रेशन कइने है त साइन कइने। तऽ एहि कहलकै माय गे तोरा लग एकटा नौकरनी कए कऽ आनि देलियौ बाहर से। नौकरनी नहीं छी, ओकर घर वाली छी। रे बजर खसुआ, तोरा मुंह में कीड़ा फड़तौ। सुनियो ने। नहीं जेबे हम। नहीं जेबही कहल तऽ गया कथी 4 तले मकान है जनकपुर वाली, चलू ये। छै बाहर में छै, बाजार में छै। ई समियाना टांग के ही रहे खोवार में। ई सबटा मकान अपने जे करम केना के फूटि गेलो गे? गे माय, गे माय, कहै छलियै एसी, टीवी, कूलर, पंखा सब है। आ ई जे छै एसी नहि छियै, गर्मी एतो तब ने तोरा एसी लगेबौ। गे माय, गे माय, ई तऽ बिजली के खंभा के कहै। हे ई, हे ई एसी। रे मुरी मचरा बाजार खसुआ। आ कूलर ई सब तऽ कूलर छै ने। आ ई ई तऽ गोबर के ढेरी रे बाजार खसुआ मुनसा। भैया रे, ई कूलर छौ ने की बाते ने तू बुझै छी? गर्मी एते तब ने कूलर आ एसी लगतो, अखनी तऽ ताबे जाड़े होइ छै। नहि देखै छी गमछा ओढ़ने छै दीदी आरू। तब कही आदमी घर पर देख के बियाह करी, नहीं तो अरे हमरे तेरी। जी का फंस जाए। देखी हम ओते दूर से भागल पढ़ाई ले लिया। ए, तऽ तोरा कथी के आ कमी? देखी ई छुछुनर मुहा वाला जोरे हम बियाह कर लिया, आ तई पर से नहीं घर मिलल नहीं बर मिलल। आब हम की करू? जनकपुर जायब तऽ हमर माय हमरा मारि पीट के बेलगा ओए, देतै। तोरा कथी के- पिट्ठी के चमड़ा घुटी ल लटका देतै। ओए, कार देखी नी, कार जे छै से हमरा लिए एलै अखनी चढ़ेल, अपना आरके हनीमून मनबै लए जेतै। आ ई मकान देखी तऽ ओहि मकान मे सबटा मे गाये बान्हने छी, कोनो कम मातबर छियै? उ केकर मकान है? ये एकर है। ओए, रे पूरी मोच रे। ओकर है। ओए, नौकर छी तऽ घरे भए गेलो तोहर। पागल आदमी सब गाम में सनकाबे वाला सब है जे। एकरा पर भरोसा नहीं करबे, पड़ोसिया से सब पूछ के आबै छियै। हाँ तेरी। ए ए, ई जे घर छै एकर घर छै ई? हमर, हमर। नहीं छै ना? हे। अहाँ सब एकर नौकर छियै। हे, हे। बाजार खसा देबो। ताला देने बंद कह देबो। तोरा से बियाह के के हम फंस गेली, बाजार खसतो तोरा घर में। अब तो क्या ले ली, अब तो सेकंड हैंड। रे बाजार खसुआ, बियाह है ना भेल छलुआ, सुहाग रात नहीं छली मनल, बार बार पच गेली हम। हम नहीं रहबे घर में, रह, रह तू। हे ने सुनू नी ये। है ना ये। के चलो रामलाल, आबो कौन सुपदवा जो भागलो उ के चलो? तोरा बाप के हुड़िया छलो के छलो? आब है छो ने नीक रे मुंह चरा है छो ने नीक। आब एने एने यार बिगाड़ू लोग सब जीवनी बर्बाद कह दे छे यार। कहा कते नीक सार हम बंसी में पटा के आनल छी। भाग गेलो तोहर गर्लफ्रेंड। तू तो और की न की कह देली बुझली ने मैं। रे कथी कह देलिए? एकटा बेटा छी, हमरो नहीं इच्छा छलै खूब अश्व से बियाह करबै डिंग डांग से। एहन विकासी बच्चा भेटतो आप। गुजर खसुआ दिल लगवा नहीं तो तोरा भेटै छौ केना के एहन एहन? बाप रे बाप, गो कलेजा दू टुकड़ी भए गेलौ गो बाप। गो कते नीक बजहा के आनने रहियै गो, जेना लगै छलै पहाड़िया सुगार। एते के भेटबे तोरा केना भेट दिल्ली जाइ छै? हाई कोर्ट तलिक लए जेबौ रे। रे आ। रामलाल कान ने एहन एहन केहन इंद्रासन सब एते तू रहबी जिंदा त ओहि लए काना जेतै। रे लिए तो मैं गे। देखी त। गो उगले छलै थूक त जेना लगै छलै गुलाब के फूल फेकलकै। जर खसुआ दिल लगवा नहीं त। काने छलै जे पागल हीरा भए गेलै। मोती झलकै छलै, कोनो बेजा छलै काकी गे? प्रीतिया लगा के सपन मा दिखा के, प्रीतिया लगा के। तेरा बाबू के बियाह करा देबो। गो बाबू गो। ऐ, कोई ला कानते, हाँ? कनिया नहीं हेता? बाजी जाना परसों आज तू की बुझा। ए, पागल भए गेलै, हमरो पागल कए देतै। धोखा किया दै छै कियो, धोखा किया दै छै कियो, सपन में आके प्रीतिया लगा सुरतिया लगा के। एना छाती लोग के कड़कै छै आ ढैंग पैंग कहै छै। तोरा आर के हम पूछे जे एक रति गीत गाबि दै दी तऽ कहितियै ने एकर अड़ोसिया पड़ोसिया छै। तोरा आर के दुख देल हमरे आयल रही। कल लाखों में एक हेरमुनिया बच्चा ला के आयल रही। रे रामलाल, जे दिन तोहर बियाह ठाठ बाट से करऽ लगबै ने, ई सबटा गीत हेर रहतै अपना अंगना में भरल। हे भगवान, हमर माय कहिया मर भागो। तोरा और दशा हेतौ। जाना जाइ छै तेना से एकटा नाना आबै छै आ रहै छै है ने गल फर्रान से भागि जाइ छै। चल घर चल। घर जेबै शीशा जकाँ टुकड़ी टुकड़ी कले जा। एते दर दुनिया में लोग एते कमबै छै खोटबै छै अपना परिवारे खातिर का गबा। लोग गेलै कमबै लए रुपैआ पैसा लाब लगा, तू गल फराइने के लगाबै छी आ वही लए कानै छी। पूछी तऽ बियाह करबै तऽ सब ने एते गीत गाबै लए। बियाह में तऽ सब गीत गाबै लए। हमरा माय पार्टी में छी तोरा आर के गे। सुनी कहै छै हँ। ई पुतहु कोनो बेजार है? बेईमान में सब ने जान। तेरा ही नाम लिखा है मेरे फसाने में, दीवाना मुझे नहीं है कोई जमाने। गो आत्मा करते लगे ई बुढ़िया के देखी ने, हमरा माय के हुक्का पिए वाला पार्टनर छी गे। गीत गाबि दीदी कोनो अथी भए जेतौ तोरा। भाई गेले गो माय गे। हाँ। आब हम बियाह नहीं करबो। एहन काम नहीं करिए। हम कुंभ में जा